एक्शन। हम नहीं करवा दै छियै तऽ तोहर बाप करवा दै छै इलाज। बाबू बाप पर नहीं जाओ, जब भी कोनो चीज कहली तऽ बापे पर खट देबर चलि गेल। ढंग से तोरे काम धंधा एकोटा बता दै छै ने तऽ कहीं अपने कले के लागी। सब काम धंधा तऽ हमरे कहीं करे लागी आ बेटी के एगो टहल कहीं करे लागी। हैं पूरा गांव में जे नाम हंसी करवा देले है तो बड़ निक लगी इनका। कट चलो मारो। दादू दादू भे गेलै भे गेल तऽ हम ई गबोनी भीतर नहीं नहीं तो एना एना इशारा दे अहाँ के हम कथि गेल गेट लग अभी नहीं जाबे। कहूँ दीदीए के डायलॉग पर चलायल होती तो ओहो गड़बड़। कनिया नहीं बाजऽ नहीं है ना, लोग सुनते तऽ कथी कहते के चौरी के बारे में जोर से नहीं बाजऽ, हमरा ठीक नहीं बुझाइ छै। बेटी करी जे बड़ ठीक है, 10 गो छोरा मर्दबा जोरे घूमी तो बड़ ठीक। ए वाइट ला ना वही में निकल जाती वो। रोल एक्शन। हां आ बेटी करी जे बड़ बढ़िया काम करी है। हे कट फिर से कट भेल गेल। फेर आइ कथी भेल? कट गेलै। हे उ ना सुनता है, गाना सुनी छै, ओ अपन मूड में चल रहल है, ओकरा पकड़ब और औरो लंबा वाइट लगाओ तो सर। गुंजा मूड में चलू ना, डराए फेस पर से डर हटाओ। हटाओ भ गेलै मिस्टेक, हटाओ। रोल एक्शन। हां आ बेटी करी जे बड़ निक काम करी है। चुप कनिया। गे हाय गई कट। पकड़े के रहली कहले सर लंबा वाइट कहलिए मोहि लेल लगबे के लेल ओहि से वाइट लगाओ कि लंबा रहते। आइया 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 के चप्पल रखो त हम केना सुनबै, कल के ऊपर में नहीं सुनल रहत। हां तो भाई कतबो लंबा वाइट लगे थी ना तो आंगन नहीं होती, देख ले ना आंगन नहीं होती सर, ये तो वो आंगन से बाहर थोड़ी ना भाग वो वाइट जाती। नहीं है ना, ये वाइट है ना। बढ़िया आबै छै पूरा गाना सुनै छी ना। राइट बात। ई सब करब जे कैसे आयल छलियै बताइए। मतलब बढ़िया से खुल के खोल के करे खोल। ले सर फोन आयल केकर मोबाइल है? कथी है? ए तेरी जो ना काम कर राजकुमार सर के फोन आयल। ए अनीस भाई ठंडी ठंडी न ठारी होते, ठारी होते। सर चालू करो। रोल कट। जा रोल के बाद कट। काट बजी ने छा छा किसका? सबका। आप देखिए तो कनका गाड़ी हो बैठ ना जाओ। कहां चल गेल छी। बैठ जाओ बैठ जाओ sit down. Roll hi आयु क्या इंग्लिश का बजै छी? दादू अहाँ के मुंह से इंग्लिश नहीं निकलै छै, नेपाली में बजी। एक्शन। हां की आ बेटी करी हिनका ना जे बड़ बढ़िया काम करै है। चुप ना। हे गे छोरी। ये